और सब भाई के नमस्ते, नमस्कार, प्रणाम और जन्माष्टमी के सब भाई के शुभकामना है। और सब भाई सब जरूर रजनीकांत फनी वीडियो जी। हाय राघव भैया, अपना नंबर नंबर भेजिए ना। हाँ भैया, गाना में हमर नंबर हेतै, डिस्क्रिप्शन में नीचा देखबै। ओना हमर नंबर छै 72 50 83 77 17। हैप्पी कृष्णा जन्माष्टमी जी। हैप्पी। की हाल यौ भैया? जी जी, बहुत बढ़िया, अपन कहियौ। आउ सब गोटे जुड़ू, किछु बात करबाक अइ आइ की, किएकि जन्माष्टमी गीतके अहाँ सब सुनिए नहि रहल छियै की। की कहू, लागैए नाराज छी अहाँ सब। ओते नीक गाना गेलियै। नीक केना कहब? अहाँ सब कहबै कमेंटमे तब ने नीक हेतै की। और जे भाई सब देख रहल छी, सब भाई सब एक एक शेयर लगा दियौ। और की हाल चाल छै अहाँ सबके? की हाल चाल यौ भैया? बहुत बढ़िया, अपन कहियौ बाबू। रजनीकांत बहुत नीक आदमी छथि भाई और बढ़िया सिंगर छथि। तऽ अहाँ सब एहि गीतके सुनियौ आ अधिकसँ अधिक सब गोटे प्यार दियौ कि ई रिलीज भऽ गेल छै, इएह चैनल पर छै। हम आइ ज्यादा देर लाइव नहि रहब जी। आउ अहाँ सब जरूर सब गोटे। सब गोटे के दिल से धन्यवाद। D N G recording studio, hi hi, की हाल छै? Super song, thank you Ankush भाई, स्मार्ट भाई, thank you, love you भाई। सब अहाँ सबके पास हाय भैया, हाय। और अहाँ सब सुनियो गाना के की ठीक ऊपर है भैया। क्या बात है, क्या बात है। Thank you भैया। D N G recording studio, thank you, love you. बस कनी देर लाइव रहम की। वएह कहब, अहाँ सब सुनियो गीतके, कते मेहनत केलियै की कहू, बड़ मेहनत करै छै की। बहुत नीक जी, thank you Ganesh Deewana official, super, thank you भाई। तऽ वएह कहब, सब गोटे गानाके सुनियौ आओर अधिकसँ अधिक शेयर करियौ। ई रिलीज भऽ गेल छै पंचर रिकॉर्ड्स पर, ठीक छै। बस हम विदा चाहब। आओर एक पर एक अहाँ देखने हेबै वीडियो, किछु झलक देखने हेबै, ओहो से डेंजर वीडियो सब आबि रहल है, बहुत खतरनाक वीडियो सब की। लड़कियो रहथिन ओहिमे, बहुत खतरनाक वीडियो सब। अहाँ सब की देखै छियै फिल्ममे, देखै छियै एक्टिंग करैत की, ओहन वीडियो अहाँ सबके हम देखायब। प्रयास करै छी बहुत बढ़िआँ बढ़िआँ वीडियो। सैड बेवफा एकदम, क्या बात है, सुपर, thank you. चलू ज्यादा नहि सुनाब अहाँ सबके, किएकि अहाँ सब सुनबे नहि करै छियै। बढ़िआँ गीत रिलीज केलियै तऽ अहाँ सब देखे नहि रहल छियै। की कहू भाय, अहाँ सब ध्यान दियौ कि सबगोटे शेयर करियौ गानाके। शेयर कोइ नहि करै छियै, सिर्फ शेयर कि अहाँ सब कमेंटो नहि करै छियै। हम केना बुझब जे अहाँ सब गाना सुनै छियै? हमर भाय सब, कमेंट करबै तब ने। एहन बात नहि छै अहीं सब सुनै छियै, लेकिन कमेंट करियौ कि कमेंट करबै तऽ उत्साह रहै छै एकटा, हँ नहि, हमर भाय सब सुनि रहल छथि, देख रहल छथि आ शेयर कऽ रहल छथिन की। आओर एकटा इहो गीत प्लान अइ, डी जे पर बाजै छै बधैया। देखियौ, प्लान करै छी जे भऽ गेलै तऽ आइ कऽ देबै रिलीज। राघव राज सॉन्ग मैथिली वीडियो प्यार भाई, thank you भाई। राजेश बौआ, thank you. चलू, हम इएहके साथ आब की करब, लाइवके खतम करबै, किएकि अहाँ सब ध्यान नहि दऽ रहल छियै कि गानाके शेयर करियौ ने। जतेक ग्रुप छै सबगोटे जँ भाइके चाहै छियै तऽ हेल्प करू। कतेक मेहनत करै छियै, आओर मेहनत करब। वीडियो एक पर एक आनि रहल छी, एकदम खतरनाक पोजमे आबि रहल छै वीडियो सब। अहाँ सब सिर्फ चैनलके सब्सक्राइब करियौ आ ज्यादा नहि, एक एक शेयर कऽ दियौ सबगोटे अपना अपना व्हाट्सएप पर के जे व्हाट्सएप पर स्टेटस लगा लियौ, जो हम भैयाके प्यार कऽ रहल छियै तऽ। कैसे हो भैया? बहुत बढ़िया भैया, आप कैसे? सॉरी, अहाँ केहन छी? हमरा हिंदी नहीं आता है। अहाँ केहन छी? चलू ठीक छै भाइ, लव यू। सब गोटे ध्यान दियौ, गानाके सुनियौ, अधिक से अधिक शेयर करियौ। आओर हम की कहब अहाँ सब, अहाँ सब सब किछु जानिते छियै कि सब किछु अहाँ सब जानै छियै जे राघव भाई पर कनि सपोर्ट करबै तब ने कि हमहूँ निकलबै मार्केटमे। आय अहाँ सब बिल्कुल ध्यान नहि दऽ रहल छी। एहन बात नहि छै, ध्यान देने रहियै अहाँ सब। आओर हमर 2 साल पहिले बात कहि रहल छी, हमर गाना बढ़िआँ बाजल है। अहाँ सबके प्यार छलै गानामे आ दुलार खूब, अहाँ सब आशीर्वाद देलियै। आ चलब भौजी पूजा करे 4 बजे भोर हरियामे। अहाँ सब बहुत दुलार देलहुँ गीतके, तऽ जेना अहाँ सब दुलार देलहुँ तहिना कहि रहल छी, इहो चैनलके दुलार दियौ, ठीक छै? आओर कृष्ण जीके गाना भेलैए हमर, रिलीज भऽ चुकल छै। ओ गानाके सुनियौ, अधिक से अधिक एक एक शेयर कऽ दियौ प्लीज। अहाँ सब बहुत मेहनत केलियै गाना। आओर हम अहाँ सबके कहि रहल छी, हम कसम दऽ रहल छी, बुझलियै? कसम दऽ रहल छी, ठीक छै? ई भाइके कसम, ई गानाके शेयर करू। कसमसँ कहि रहल छियै, बड़ मेहनत केलियै गीतमे, ठीक छै? क्वालिटियो देखबै, गानाके गाबैके तरीका किछु एहिमे अलग केलियै कि अहाँ सब प्लीज भाइ, अहाँ सब शेयर करियौ, एक एक गानाके करियौ शेयर। कोन 5 मिनट लागतै? अहाँ सब जानै छी हमर भाइ सब बिजी रहै छथिन, लेकिन बस 2 मिनट निकालिके अहाँ सब जतेक ग्रुप अइ, व्हाट्सअप, फेसबुक, एहि सब पर कनि शेयर करियौ, तब ने अहूँके अगिला आदमी जानथिन। तऽ अहाँ सब गानाके शेयर करियौ, ठीक छै? कसम दऽ रहल छी हम, किएकि मेहनत बहुत केलहुँ यऽ। रातिमे जागिके हम रिकॉर्ड केलहुँ यऽ, बुझलियै? आओर काम रहै छै, लेकिन नहि चाहै छी अहाँ सबके, मतलब चाहि रहल छी तऽ बिल्कुल एकदम जहिना प्यार दऽ रहल छी, आओर हम चाहै छी किछु किछु नया करैके लेल। तऽ अहाँ सब शेयर नहि करबै गानाके कि केना बुझथिन अहाँ सबके कोइ भी आदमी जे अहाँसँ जुड़ल छथि कि नहि या किछु भी। मतलब जँ नीक लागै अहाँ सबके तऽ एक एक शेयर कऽ दियौ अपना भाइके लेल, ठीक छै? आओर की कहब, बाय बाय, फेर मिलब। जँ ओहि गीतके 1000 2000 व्यू दऽ देलियै तऽ पक्का कहि रहल छी हम, फेर अहाँके बढ़िआँ धमाका वीडियो, एकदम झकास वीडियो हमसब अहाँ सबके बीच लऽ के आबि रहल छी, ठीक छै? राघव राज मैथिली वीडियो सॉन्ग, कैसे हो भैया? बहुत बढ़िया भैया। भैया, हँ जी, ई गाना आबि गेल छै अहाँके, देख लियौ, देख लियौ। लाइवके नीचा जे चलि रहल अइ गाना कृष्ण कन्हैया, वएह छै। बड़ा नटखट छै कृष्ण कन्हैया। तऽ बस गाना रिलीज भऽ गेल छै भैया। आप कतेक दूर धाम यो बाबा आप।